में दिल दऽ देलहुँ सतुआ के पाइ मंगै छी। ये मीता की कहै छी, ये मीता की कहै छी, ये डार्लिंग की कहै छी, ये डार्लिंग की कहै छी। अरे प्यार में दिल दऽ देलहुँ सतुआ के पाइ मंगै छी। ये गीता की कहै छी, ये रीता की कहै छी, ये मीता बाप की रे कहै छी। बाप। हमरा अहाँ ये झूठ डार्लिंग बनबै छलियै। अहाँ सही कहलियै, सही कहलियै अहाँ। ये डार्लिंग आगे। कहै छी। अरे बाप रे, इधर, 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 ये, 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 ये। चाचा रे, तू जे हमरा बड़ो बौका अरे इधर घुसिया छै से किया किया घुसिया रे? आगे मौगी, तोरा हम की समझा गेल रहियौ? ये कथी? की समझा गेल रहियौ? तो वएह तऽ हम करै जे छियै। दोकान पर एको छड़ा मरदवा के नहीं बैठैया। आँय? तो फिर सतुआ के आ एकरा जे घुसिया के तू जे घर में रखने छै दोकान में, आ ई गाना गा के तोरा सुना रहल से किया गे? यो जब दुकान पर नहीं तो फिर सतुआ के पी हाँ यौ बौआ, उ ई तऽ ठीक सतुआ समय पी रहल पर छलै? यौ, उ आँय? तऽ ठीक समय पर हम एहि दऽ कऽ जाइ छलहुँ जलावन लऽ कऽ, तब देखलहुँ ई किरदानी। नहि तऽ केनिया और देरी होत रहा तऽ पता नहि की से की भऽ जाइत रहा अहाँके मोदी, अहाँ दोकान के ठीके अहाँके कहै छी। कनिया के। उ तऽ ऐन वक्त पर हमरा कहली तब ने ये। आँय? अहाँ तऽ कहाँ अहिना विश्वास मे करै मौगी छलियै? सब अथी भऽ जाइ है। ये देखियो देखियो, हमर बात सुनो। अब ग्राहक सबसे कनि हंसबे बजबे नहीं तो फिर हमर दुकान केना चलतै? जे दाइ, जे दाइ। हंसबै बजबै, हंसी से दिल लगी भऽ जाइ है आ हहे में हु हु भऽ जाइ है। आँय? तऽ पता ने दिन समय के खराब है से। हाँ, कथी खराब है? बाप रे बाप, ई कथी लए एकरा दोकान हम खोजले से नहि जाय। कहलियै जे दुनू प्राणी मिल कऽ कमेबै तऽ कनि तरक्की होतै बढ़िआँ जकाँ। आब से देखियौ अखने छड़ा मरवा के लसेर में पड़ल है। यौ किया नहि छोड़ा मर्दावा के लसेर में लागत? कहै छै घर के इज्जत घरे में नीक लगै छै। कनिया के अहाँ देलियन दोकान में, अहाँ अपने रहै छियै कतौ? ए, रुक, रुक, हे, देखियौ, ए, रुक, देखियौ, ए, देखियौ सरदार। केना भागि गेल, भागि गेल। तऽ तऽ खाली- अहाँके चालि से एना होइया। आइ तऽ जे छै से छोड़े मर्दावा के देखलियै, काल्हि कनियो से हाथ धो लेब तऽ बड़ चिकन। की भौजी, कहै छियै? सही बात कहै छियै। आँय? घर के इज्जत घरे में रहे के चाही। हम ही गलत कऽ देलियै जकरा ई दोकान में बैठा देलियै। हाँ। आँय? आइ जे अहाँ के लिए बात नहीं कहतियै, ये तऽ कथी कुछो भऽ सकै कहला? आँय? कथी कहला? चुप रह, अभी चुप रह, थोपिया देबो सीधे। मारै छी हमरा सीधे किया? थोपिया देबो हम। ओही तऽ दुकान पर बैठल रहियै, अहीं कथी करै छियै? सारा मर्दाबा से हाँ हाँ ही करते तकर दुकान चलते। तब दुकान। कथी तऽ, आँय? चुपचाप हम जाब दुकान पर तोरा गारि पढ़ियै, तब दुकान चलते हमार। तोरा दुकान पर अब नहीं बैठे के हौ, बुझला कि नहीं बुझला? अब किया? तू घरे में रही है, घर के काम काज कर, आ दुकान हम अपने चला। ये कनिया ठीके अहाँ के घर वाला कहैया, कोनो गलत नहीं कहैया। घर के काम काज अहाँ के केनी लोग के औरत के लेल करऽ पड़ै छै। तऽ अहाँ के देख के देह झरक गेल ग कि हम मोगी भेका दुकान पर बैठल छी तें दुआरे। हे, जर खसै हमरा कहला हम जाइ छी। हुनका देखियौ कुछो नहि तऽ कहि सकै छी तू। केना बात कहै छै, धौ। आ जाओ, तोरा दुकान पर नहीं बैठे के, तू जो, तू घर जो, घर जो। हमरा की जाय, हमरा कोन मतलब है? कमो तैयो नहीं कमो तैयो, घर चललो तैयो नहीं चललो तैयो, हमरा कोनो मतलब नहीं है। हम तक कोन सब सामान जोड़ा के लेबो तोरा से, आ जोड़ के लाइब के देबी, चाहे जतऽ से लाइब के देबी, बाप घर से लाइब के ये देबी। जो ना, जाइ छौ हम। अते कमा के देलियो से हमरा परवाह है नहीं। आ अब देबो तो चिंता लगतै, के चिंता होतै? बुझियौ तऽ कई दुआरे हम दोकान खोललियै जे इधर से ओहो कमेतै, उधर से हम कमा के लेबै तऽ मोटगर पाइ होतै। आ से देखियौ छड़ा मर्दाबा के बैठा कऽ आ हाँ हाँ ही ही कहै छलै। आँय, अहिना जे हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जाइ है, बुझलियै कि नहि बुझलियै?